तू मार खाय वाला चाइले करै छी? हाँ। हाँ? हमर मर्जी, हम कमाएब चाहे नहि कमाएब, तोरा से कोन मतलब? तोरा सनक निठल्ला निकम्मा मरद जे होइ छै ओ बहू के बजला पर ने तोरे जकाँ चूरै छै सब। आ देखियौ आब के दाइ काल्हिो देख कहलियै, भिनसरोमे देख कहलियै, कहलियै की जे एकरा तोड़ि कऽ आ सोहि कऽ खयबै। आ देखियौ लोलमे घा भेलै, ओहि कौआ पंछी आरके जे खोदि कऽ केहन कऽ खा गेलै, आनि कऽ अङ्गनामे कऽ गिरा देलकै। कहूँ बोन झाड़ गेल, फुर्सत नहि होइ छै जे निपबो करबै अङ्गना घर। सुनू ने। की? दुल्हा जकाँ टहलि अबै छी आ घरमे घुसि जाइ छी कोहबरमे, फेर कोहबरसँ गोसाइ आगूमे गोर लागि कऽ निकलि कऽ फेर चारि अङ्गना छिछियाबू आबै तऽ छी। कथी करियै, कथी करियै? अच्छा, जोरसँ नहि बाजल करू। अहाँके दिन राति हम समझाबैत समझाबैत थाकि चुकल छी। किया नहि सोचै छी अपना जिनगीके बारेमे यौ? कते दिन माय बाप पर अहाँ रहबै? हैं? जब तक जिंदा रहबै नहि आ माय बाप जब तक जिंदा है ने तब तक माय बाप पर रहबै। आरो कुछो? अहाँ सन सन निकम्मा बच्चा जन्माबै पर ने मायो बापके गर्व रहै छै। अगर सब बाल बच्चा अहीं सनके जे भऽ जाय तऽ हमरा तऽ बुझाइए कि जे आबैवला भविष्यमे ने लोक बाल बच्चा जन्मेनाइए छोड़ि देतै। फेर तू निकम्मा के नाम ले ले, बुझली? नहीं तो ठोट धरबा सीधे तोड़ देबो, तोड़िए देबो। मारि दे मर्दाबा। तू मार खाय वाला चाइले करै छी? हाँ। हाँ? हमर मर्जी, हम कमाएब चाहे नहि कमाएब, तोरा से कोन मतलब? तोरा सनक निठल्ला निकम्मा मरद जे होइ छै ओ बहू के बजला पर ने तोरे जकाँ चूरै छै सब। आ जे मर्दावा के कमाइ पर ध्यान रहै छै ने, ओकरा अपना परिवार सम्हारे पर ध्यान रहै छै ने, ओकरा बहू के पीछे दिमाग नहि रहै छै जे हम बहू के अच्छा। कखन चुरबै, बहू के हम कखन निकम्मा गाड़ि छै, निठल्ला छी? दोसर में जे हम नौकरी करै ला, दोसर में जे अथी करै ला, कथी करै करै बोल बोल। हाँ? देबै। मार दे ने जय सारा जी आदमी। जोड़ी करे। हमर तऽ मारे कपार जरल रहै छै तोरा से बियाह। मारे खा के लायके छै, मारे खा के लायके छै। बाप रे। साला जब भी घर में आबी चाहे घर से निकली तऽ कमाइ ला केने जाइ छियै, कमाइ ला केने जाइ छियै? कोढ़िया तऽ घर में बैठल रहै छियै जे हमर लाइफ है, हम कमाइए चाहे नहीं कमाइए। हाँ, तोरा से कोन मतलब है? तोरा से कोन मतलब है? सरदुआ, जब तोरा नहीं हरो कमाइ खटा के तऽ कथी ला बियाह कैली? आ? के बियाह केलको? हम बियाह केलको? हमर माय बाप तोरा से बियाह करलको? हम नहीं केलौ बियाह। तऽ तू हमरा किया बियाह नहि करे के तऽ मने नहि मना छलै। कैली? किया नहि मना कैली हम जब केना? नहि करम बियाह? आइ काल्हि के दिन हमरा दूगो बाल बच्चा हेतै तऽ तू हमर भरपाई नहि कऽ पाबि रहल छी तऽ हमर बाल बच्चा लग कतऽ जेबे? अनकारा ढेरी कुड़ी में जेबे रे बोनि करला? तू जो कमाइ ले जो, तू खटगा ना, कमा के लागल हम बैठ के खेबो, बुझली ने? अंगोरा धो देबो। हाँ। अंगोरा सुन। फेर मुँह नहि लगा जे कनी मुँह फुला देबो से, मुँह फुला देबो हम। मुँह नहि लगायल कर, टंकी हमेशा करते रहिए। सराधुआ सराधुआ हटा कटा भऽ कऽ आ निकम्मा बनि कऽ घर में बैठल रहियै, बुढ़िया मौगी के जा, की भेल? ससुराल छियै काल। हे, की भेल? हमरा की हेत? हमर तऽ करम जरल रहै जे हिनकरा घर में एलियन हन। भेलै या की? हेतै की, मन बढ़ा के जे बेटा के रखने छथिन से आ? फेर बुझाइ ने कमैतन ने खटैतन, घर में आ हरदम आबै छन, चारि गाँव घुमि आबै छन आ तेल साबुन आ सेंट साबुन चढ़ा कऽ आ जूता मोजा लगा लगा कऽ आ फेर कोहबर में जाइ छन, घुसि कऽ सुति रहै छन, फेर उठि कऽ चलि जाइ छन। इएह में दिन तऽ जेतै। मारा पीटी जे करै छी, बात से ने ओकरा समझबै? आँ? बात बाते से प्रेम से समझाबै लोक छी कि कहै छै कथी से कमाय ला कहै छी? खोटाय ला। आब जर जुआन छियै, किछो कहिए लेतै, कतौ चलिए जायत तऽ ककरा लेके रहब? मर जाओ। आँय? रान मसोमात भऽ कऽ रहबै तऽ संतोष रहतै जे हमरा से नहि छै तऽ हम अपने जेबै कमाइ खटाइ लए। देखिए तऽ जकरा घर में चित्ता सनक से रहतै तकरा भूख ई गंजन रहतै। हिनकर दिन तऽ चलि जेतनि कहुना कहुना कऽ, हमर दिन दिन केना समझाबै छियै जेतै? छोड़ा आँय? के नहि बुझऽ के नाम लै छी, की करी? आ एगो सब दिन एते गदा ले घर में होही के छै। एगो देह हमर सब पहाड़ दिन। भेल छै। काल्हि के दिन दूगो बाल बाल बच्चा हेतै, पढ़ाइ लिखाइ छै, ओकर सुनू ने, कपड़ा लत्ता छै, अबैया के ने देतै? तऽ ओकरा प्रेम से बैसा के समझैयौ ने, दोसर तेसर के उदाहरण देबै कि फल्लाँ के देखियौ, चिल्लाँ के देखियौ, तहन कहियो ओकरा दिमागमे घुसतै, कमाए तमाए जतै। आ एना सब दिन ठुनका ठुनकी, मारा मारी, पटका पटकी करला से किछु नहि हम होतै, नहि विवाद समझाबै बढ़बे छियै। करै छै। अखनो एलखिन हन तऽ हम प्रेमे से समझेली। ओ एके ठाम कहै छै हम नहि कमेबै, तू हमर के चीज बोलना? हमर माय बाप कमा कऽ खिएतै तऽ खिएथिन, ई कमा कऽ जते दिन मोन हेतै ने तते दिन खिएतै। अगर इएह ठाठी रहतै तऽ हम एक दिन एक दिन छोड़ि कऽ चलि जाइत रहबनि। अच्छा, हम समझाबै छी। समझाबै छथिन। नमरा कऽ हिनकरे नमरायल छनि, कपार पर के चढ़ा कऽ रखने छथिन, रखने रहथिन। देखू, अबै छै तऽ झगड़ा उगड़ा नहि करब, हम अपने ओकरासँ बतियाइ छी। की चाहै छी शरदुआ सब दिन घरमे ताल? देखै छियै यौ। हाँ चाची, की कहलिए? कतऽ जाइ छियै घूमल फिरल? अरे बजबो इधरे नहि जाइ छियै करै घूमे ला, मंगला लग जाइ छियै। मंगला लग? हम्म। यौ, मंगला के हमही बियाह करेलियै, बुझलियै? आ सब दिन जाहि दिनसँ बियाह भेलै ताहि दिनसँ घरे पर सब दिन छै। से तऽ मंगल कहलक। आँय, आब बियाह भेलै हन तऽ दू आदमी भेलै, बाल बच्चा हेतै तऽ तीन आदमी हेतै, परिवार बढ़तै कि छोट हेतै? दूटा माय बाप छै, आँय, से पहिले कहू। दुनू प्राणी माय बाप छै तऽ तऽ खर्चा तऽ बढ़बे करै छै घरमे कम तऽ नहि होइ छै खर्चा हँ। आँय आ समझबै बुझबै नहि छियै जे कमो खटो गऽ कमे तऽ खटेतै की साथे पढ़ै छलियै ओकर माय बाप तऽ जबरदस्ती बियाह कऽ देलकै तऽ बियाह कऽ देलकै जबरदस्त तऽ कोनो जवान नहि छै दूध तऽ नहि पीबै छै तू पीबा बच्चा तऽ नहि छै हँ आब ई होतै कि बियाह शादी भेलै बाल बच्चा देखै दुआरे कमेते खटेतै लेकिन अखन ओकरा कमाइ खटाके मने नहि करै है आ घुमही उमही मन लगे बा रहली बा ताश खेलली लूडो आर खेलैत रहै छियै बैठ बैठ के तऽ लूडो खेलैत रहै छी तऽ ओकरा समझेबै आब अहाँके नहि बियाह भेला तऽ अहाँ लूडो खेलू अहूँ किया लूडो खेलब अहूँ कमायब खटायब तब ने बहु करब से कहू पहिले तऽ आइ पढ़ाइ मंगला लिखाइ कऽ नहि लेने छै देखै छियै आ गारा पर के घेर जे भेल छै से नीक लागै छै कि कमाइ खटाइ छै तऽ नीक रहै छै जाइ छी कमेतै बौआ ओना हम कनी। कहबै हँ जाइ छी कनी काम छै से सुतो नहि दै छै घरमे सुते रहबो कहते जाओ खेत में जाओ धूप में एते धूप में कतऽ जाइ खाए पिए के टाइम में सुते रहो नहि दै छै 2 घंटा की काका? हँ हँ। प्रणाम, गोर लागै छु। हँ, नीके रह, नीके की रह। करै छियै तऽ बैस के यौ? एने आबू ने ठंडा में। अरे, उम्हर से एलियै से कने रौद लागि गेलियै तऽ कहलियै छाहरिमे बैस रहै छी, बुझलह? हँ। आओर की करबै, उएह गुण धुन सब देखै छियै, कर सुनै छियै। अहाँ सब घरमे सब ठीक छौ ने? हमरा सब तऽ घरमे ठीक यऽ, सभक विपत्ति अलग अलग होइ छै। ओ तऽ होइ छै गे सबके। सबसँ मंगलाके जे स्थिति देखै छियै, ओहिसँ बढ़िआँ तऽ तू छह। चुसनियो लए कऽ हँसैत खेलाइत रहै छै, कोनो परिवारमे कलह नहि रहै छै। तऽ कथी करियौ, अखनी भात खा के सुतलियै तऽ कहै छै जाउ पहिले खेतमे, आँखो लागै छै, नीनो लागै छै। कहलियै जाइ छी फटाक से खेत देख के आबि जाइ छी। आब अखनी घास काटैके टाइम भए गेलै ने, जाइ छै घासके साथे साथे धानो सब काटि लै छै खेतमे। आब धान बाहर निकलि गेल छै ने। ई जे खेलाइ छह से खेतो पथारके देखबहक तऽ ओहो खेलेनाइए भेलै, बुझलह की ने? कहबो, हमरा मन नहि लागल खेत पतियालमे, हाबी जाबीमे, ई सबमे। मोन लगेलासँ मोन लगै छै। मोन जहन लगेबहक तऽ कमसँ कम इहो तऽ हेतै ने जे देखो रेख होइ छै। हँ। अरे नहि, तू काज करै छह नहि, रोपनी भरि दिन खेलाइते रहै छह, देख रेख तऽ करबहक, बटेदारियो वला अन्त एतै किछु घरमे। हँ, आब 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 देखल जेतै जे हेतै। एहि बार दोसर की कहै छै, हमरा तऽ मिजाज नहि काम करै छै। ओते धूप कते करै छै। अखनी धूपमे जाइ लए बोले खेतमे, कहू तऽ कते अच्छा निमन से सुतल छलियै हम। अच्छा, हरदम सुतले नहि रहक, कखनो के देखबो करहक, बढ़िआँ छै। कक्का। के छियै? हँ। मंगल छै। हो? हँ हँ, कहलियै की हो, की बढ़िआँ छ? हँ। हँ, बढ़िआँ छै। कहलियै कनि 500 रुपया दाना, काज है कनि। ओ 500 रुपया? आ तू जे 500 हमरासँ मङ्गै छ, सुनै छियै तोरा बारेमे सब तू माँगिते छह गो। ई हटा कठा जवान कहै छै लोक लाखक लाख लए कऽ अबै छै बाहरसँ। जाबत बाहर जेबहक नहि, किछु आदत नहि बनतह कमाइ। चाचा, अहाँ सबके दिया, हम जाइ छी खेत। ठीक छै, ठीक छै। सुन ने, दाना जोरी ही कनि। दऽ दऽ से कते दिन दऽ? हमरो सब तऽ कोनो भण्डार भरल रहै छै? बैंकोके देखै छियै जे कखनो के फिरा देलक जे एतऽ नहि यऽ रुपैआ, नहि यऽ, तऽ हम हरदम तोरा कतऽसँ देबह? आ सब दिन जे मङ्गैत रहबक से कोना हेतै? पाछो मङ्गने रहक, हम कतहु हिसाब किताब नहि बुझै छियै। चलो भाय, गाँवक अपन जवान छियै, माँगि लेलकै तऽ माँगि 500 लेलकै। रुपया दाना, ज्यादे कहाँ मांगै छियै, दऽ देबै फेर 2-4 दिनमे, 5 दिनमे नहि। 500 रुपैआ दहक, 2-4-5 दिनमे दऽ देबहक, लेकिन हँ, ओ देलहा हमरा तऽ ओ नहि बुझाइ जे हमरा हाथ हैत। तहन तू एगो काज कर, तू हमरा 2 दिनक बाद भेट दिहऽ। अखन हमरा छादाम फूटी कौड़ी नहि छह, बुझलह? दै के है तऽ दऽ, आ ज्यादे कथी करै छै? दै के है तऽ कहा कि हँ है, आ नहि है तऽ ज्यादे घुमाबऽ फिराबऽ ओ नहि। खेत से एलियै है, खेत से एलियै है, एहिमे लोक अथी की करतै? आँ, हरदम जेबीमे पैसे रहै। एको गो जारन काठी नहि छै, कथी लऽ कऽ माछ लहरैए? आँचे ने लहरैत रहै छै जल्दी। कनिया। हँ। की करै छी? किछो नहि करै छियै। देखै नहि छथिन, राति कऽ चूल्ही लहराबैत रहै छै, धरबे नहि करैत रहै छै, धरबे नहि करै छै, तऽ कहलियै कनि पतरका सब वला तोड़ि तोड़ि कऽ धऽ देबै ताहिसँ रहै आँच लगेलियै, उएह लए उतारै छै। ठीक छियै ने? हँ हँ, बड़ चिकन, बड़ बढ़िआँ। जे अपन कहथिन, केहन छथिन? हमहूँ तऽ ठीक छी, ठीक छी। तहन ने एली हन अहाँ लगमे भेँट करै लए से कोइ कहूँ। बात नहि, कोइ बात नहि। कहले कनिया लगमे गेला बहुत दिन भऽ गेल। धेने जाइ एलखिन। छी। अहिना लोक घुमै छै, फिरै छै, लोक वएह सब ने। बतियाइ छै, हूँ। हालचाल पूछै छै। हम तऽ कनिया मनिया नहि कतहु जाइ छी, तऽ हम कतऽ जइयै? अहूँ आइ नहि काल्हि तऽ एली हन एहि गाँवमे तऽ निकलबे करबै ने, से पहिले कहू। समयसँ हँ, सब ने कनिया निकलै छै। कनिया कोनो सब दिन लोक बनै छै? वएह नहि ने। जाइ छियै से। तऽ आओर लाली चाची कतऽ गेलखिन? गेल हेथिन केने। ओ आ मंगला बौआ? हुनकरा तऽ बुझिते छथिन जे नहि कमाइ छै, नहि खटाइ छै, रोज रोज उहे नाटक, रोज रोज उहे नाटक। की करियै, हमर तऽ दिन जरल रहै। ई जे करा देलखिन बियाह तऽ एको बेर देखथिन, देखलखिन नहि जे ओ नहि कमाइ खटाइ छै, तऽ केना कऽ ओकरा हम फाँस चढ़ाबै छियै एहिठाम? देखियौ पहिले नहि कमाइ खटाइ छलखिन तऽ हम किया नहि गेलियै जे आब अभियो नहि कमेतै खटेतै आ कमेतै कनिया केना नहि एखन बुद्धि नहि भेलै हन धियापुता छै देखबै अहाँके धियापुता हुअ दियौ तऽ ओ अपने जेतै कमाइ लए बुझतै जे अपनासँ दू आदमी भेलहुँ तऽ आब तेसर आदमी भेलहुँ बाल बच्चा माय बाप छै कमेतै नहि तऽ केना हेतै से कहू अभी आज्ञा जे ओ माय बापके एकटा बेटा छै रमसल बहसल छै बुझिते छियै से कहू लोकके बेजाय नहि कहै छै अगुआके जे अगर कोइ गारि दै छै इएह सब लए गरियाबै छै आइ ई एतऽ रसि बसि कऽ नाइनटासँ हुनकरा जब देखने छलखिन जे केहन हालिके छै केहन चालिके छै केहन एहिठुनका ओकर व्यवहार छै आ तब ई हमरा सनक इंसानके गरामे कऽ छुरी लगा देलखिन हिनकर अपना मनासिब होइ छनि देखियौ कनि अहाँके हम गाड़ामे छुरी अहाँ कहै छी अगुआके गाड़ि दै छै से अगुआके किया लोक गाड़ि दै अगुआ उल्टे कराइयो दै छै जे नहि होइत रहै छै तब नहि अहाँके बियाह नहि होइत रहए तऽ अहाँके बाप 75 बेर कहै लए आबे दरवाजा पर जे बियाह करा दिअ बियाह करा दिअ तऽ ओ नहि कमाइ धमाइ छै तऽ ओकरा हम की करबै ओहो कहै छी कतहु भेटतै बुझा समझा देबै अखनो करिया बौआ भेट भेल छै अहाँ तऽ तऽ कहलियै एना हम बजै कहबै छी किया ने नहि कमाइ खटाइ छै अहाँ तऽ तऽ अहाँ एना ई किया बजै कहै छियै छी ने जे गारि पढ़ै छै जेना हमरा अगुआ हेते के बड़का गारामे घेघ लटकल छलै घेघ लटकल छलै तऽ घेघ लटकल छलै तऽ की आइ उठल पर सुन्दर घर वाला कऽ देली से कहू पहिले फिरै छलियै आँय? घूमल बुझलियै फिरै छलियै? तहिला हमरा बियाह नहि होइ छलै 12 गो छौड़ा मनसा लगन जाइ छलियै बाप तहिला तऽ हमरा कोइ 75 नहि दर्जा बुझै अहीं छलै। गाममे ककरा दरवाजा पर नहि गेल तऽ कोइ नहि बैठा देलक तऽ हमसब कते हुनका कहलियै चुपे सुनलियै तहन रहथिन, बियाह भेल चुपे रहथिन, बुझलियै हमरा कते मुँह नहि चुप खोलबै किया चुप रहब हमरा मुँह आँय? नहि आब खोलबै सार देबै लोक आँय? मुँह ई खोलतै बियाह की? करा देलखिन तऽ कोनो आँय? उपकार नहि केलखिन ओकरा हमरा पर। उपकार नहि केलखिन, कथी कऽ उपकार देली? नहि केलखिन आँय? एनाहिते दीर्घासु रहती। के बेटी छलियै बुझलियै? दीर्घासु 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 बनि कऽ के रहलियै हिनकरे बेटी ननद छलियै, नहि तऽ फल्लाँ हिनकरे बेटी अगुआ के नहि गाड़ तऽ पर दिखा दे जाके आँय? हम बढ़ल कथी चढ़ल मुआ कथी गाड़ किया पढ़बै किया अगुआ के पढ़तै? किया ने पढ़तै गाय? किया जब पढ़तै अगुआ गाड़? देखने रहै छै अभी से गाड़ पढ़बै अगुआ के अहाँके बाप से दलाली लऽ लेने छी जे अहाँ गाड़ पढ़बै आइ काल्हि तऽ दलालिये चलै ओ, छै। दलाली चलै दलाली छै। केहन सुन्दर रही स्वरूप देखै मे जे अहाँ पर 50 लाख रुपया हम कारी उठा छै तऽ लेली की छै? कारी आ छै घर तऽ मे की धऽ छियै? रखली कारी छै तऽ की छै? काथी छियै? नीक मिलतै रहै। हँ, नीक मिलतै रहै ओहन गोरका घर वाला राजकुमार सन के सुन्दर कऽ देली आब कथी कऽ देब ओहि ककरा सूरत के चढ़ चढ़ के हमरा पेट सूरत के भरतै? चढ़ चढ़ के पेट भरतै तऽ कमाइ नहि छै तऽ कहियो ने कमाइ ला घर वाला छी अहाँ के कहियो के हम रासु नहि। पर करै छी अहाँ कमाइ के हम किया ने कहबै किया आँय? कहबै? करैए किया तऽ अहाँ कहबै? कहियौ एहन मुँह ठोर पर नहि कहबै हे जाउ ने नहि कहबै तऽ आइ तऽ सटिया कऽ बैठल है घर के चित्ता बित्ता लै ले आ ऊपर से गाल बजैतू ए बड़ी चलै छथिन बियाह नहि होइ छलो बियाह नहि होइ छल एकरे घर नहि तऽ एकरे ननैद नहि तऽ एकरे बेटी नहि तऽ हम ढीर पेट सुसुआइ नहि फिरै छलियै उड़हर के दोसर छोड़ा मुनसा के लऽ कऽ भागल फिरै छलियै जे हमरा बियाह नहि होइ छै धो छी गे देखै छियै मिलतै तब ने रे दोस्त दोस्त सुन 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 की भेलौ? अरे उ चुगली काकी ने हो हाँ। जे अगुआ तोरा बियाह करल को हन हम्म, हम्म। वएह हमरा मिलल रहे की कहै छलौ अरे की कहते वएह कहै छलै कि देखियौ एक समय छलै कि मंगला के बियाह नहि होइ छलै अहीँके दोस्त है कहै छियै एना एना हम कहलियै से तऽ दोस्त है आ ओकरा सहिए मे शादी करे के मन नहि छलै जबरदस्ती शादी ओकर में ना तऽ हमर बियाह करे के नहि मन छलै हमर नहि बियाह छै तऽ ओकरे बेटी तर जाइ छलियै आँय ओकरे पुतहु तर जाइ छलियै ओ तऽ कहे कि करवा देलियै तऽ कम से कम कमेते खटेते तब ने खिएते पिएते आ मारे पीटे आब है देखी हम कनि गो से अभी तक काम धंधा नहि केलियै हम्म। आ हमरा नीक नहि लगै है केकरो मे काम केनाइ नौकर नाहित खटनाइ हम करबै नहि तऽ कोनो बढ़िआँ नौकरी तो करबै वएह मालिक तऽ हमहूँ बनिके कहलियै रहबै कि से वाला। पढ़लियै लिखलियै हन साथे हम ओकर हाँ। सोच बुझै छियै ओ चाहे कोनो नौकरी करी बढ़िआँ कोनो काम करी अगर झूठ फूस कोनो अरे करे उ तऽ दांत वाली के चुगली के कुछो नहीं सुझाए इतने बात ओकरा सुझाए देते रहे कि कोन घर में की होय है केना होय है नहीं होय है इतने बात एम्हर से एम्हर करते रहे इएह कहलियै लेकिन तैयो ध्यान दे कि बाल बच्चा होतो आगे चलि के बीबी भेलो हन तऽ ठीक ठाक से कमो खटो केनतो तू बोल ना तोहर की हाल समाचार हमर तऽ ठीक होता ना हमरो ठीक एक आब शादी नहीं होतै। घर फार में छी बाद में तोरा से बतियेबो ठीक उल्टे बियाहो करा देलियै उल्टे लड़ै छै सुनथु हिनके खोजै छलियनि कोनो काज तऽ काज नहि तऽ एनाहिते खोजबै से कहत ने गेल छलियनि अङ्गना हमरा ने हँ अङ्गना गेलियै ने तऽ कनिया एते दिन सुनै छलियै बड़ नीक छै लेकिन आब जे गेलियै हन ओकरा हम बियाह करा देलियै नहि होइत रहै कतहु बियाह तऽ बियाह करा देलियै जखन बियाह करा देलियै तऽ आब ओ हमरासँ लड़ै छै हिनकर बेटा नहि कमाइ धमाइ छै तऽ ओकरा हम की करबै से पहिले कहू तऽ खराब घरवला तऽ नहि कऽ देलियै राजकुमारके सुन्दर करवा ओ देने तऽ न छियै। एहन नटिन से करा देलियै जे हमरा बेटा के पाछू तऽ उ लागले रहै छै आ मर्द जाति छै आइ निकाल तऽ उ कमेबे खटेबे करतै ने आ आ कि ओकरा पाछू लगला से की भऽ जेतै सब बोले आ एतबा टा के बाप के है एते टा के जे कहने छी तऽ हमरा घर में नहीं चलत हम के बेटा के ने सब बुझ छी गेल छी। जेहन आज करबै टोल छियै पड़ोस ने, के सब लोग बुझ गेल आबै छी छै बुझलियै कि अहाँ केहन छी हम केहन छी हमर सब बेटा जानै केहन छै आ छी पुतोह केहन छै बुझलियै? सेहो लोक जानै छै सेहो लोक केहन नहि जानै छै छै। चनकी अंडी जेना अपने ना। चनकी तेना पुतोह चनकी वएह संस्कार दऽ देलियै आब चनकै है खाली मारुति तान लेतौ आ सब मारुति किया किया तान से किया जाना न होया मारुति तानै छी तऽ हम मारुति तान के। खोल लिअ नहि नहि जेना अहाँ कहै खोलने छी। छी तेना जेना पुतोह खोलने तेनाहिते खबरदार हमरा अंगना में गेला बियाह करा दे से करा दे लगे भाई बाप हमरा अंगना में टपिया दो अंगना में टपिया भातिया से सारा लगाऊ एक दिन बुझलै बेटिया वाला अहूँ दुनू मिलके तखन कतऽ गेलै हमर बेटा नहीं खवाई के त तोहे खुआबै छै ओकरा तोरा भातिया खुआबै छौ हम किया खियाबै धोछिया निरासी गे धोछी निरासी गे बजर खस एक तऽ ठगा देलक ऊपर से हमरा बेटा के पाछू लागल छै पाछू हम लागल छियौ कि पुतोह लागल छौ पाछू अपना घर के सामान तोहे तोहे ने करबै आब हमरा करबै छै तो करे तोहे ने करबै देलियौ ने तोरा होत रहो ने ओकरा होत रहे तब कर देलियौ हमरा बेटा के दुहाई या के सब माफी जानै छै हमरा बेटा के हमरा दुहाई के मार कर लेना छौड़ी बा उंगली देखा ले लड़की वाला मार खा ले लड़की वाला तोरा कहले हमरा बेटा के बियाह नहीं होय के नहीं होत रहो हरदी चुन लागती हो एनाहिते रहती तोरे जाय जलमा के हरदी चुन लगता तोरे जाय जलमा के हरदी चुन लगता तोरे मरलावा के मुंह में हगबा तोरे मरलावा के मुंह में हगबा तोरा मरलावा के कान में मुतिया तोरा मरलावा के कान में मुतिया तो देख तो आदमी छै केस्टा वाली छै क्या नाने का भाना के छिया क्या नाने एकरा भाता के मुंह में हग देबा तोरा क्या नाने हमरा भंडार के मुंह में देबा हम करे अपना कुल के खानदान के सब के भाता की तोरा सब मूर्खा के मुंह में तोरा हाथ में अपना दवा खा के आवे है उंगली काट लेबो उंगली देखेबे तब जाल कि सबके कहने घोरे है पूरा गांव भर में आय और दांत वाली के की कह देलक चुगली काकी के पूरा गांव में एकदम ढिंढोरा पीटल रहल है कहाँ गेल गे कहाँ गेल गे कथी कहने घुरे छी सबके ककरा हम कथी कहै कथी कहने घुरे छी सबके कथी कहै छी ओ ककरा दांत वाली के कथी कहली है कथी कहली दांत वाली के देखी चोली दाँत के वाली एलै हमरा से लड़ै तकरा हम छोड़ि देबै तो तू ओकरा कथी कहली जे हम नहीं कमा छियै हम नहीं कमाइ छियै तऽ कहबै ने दुख काटबै तऽ कहबै ने तो दुख सुख केकरा पर करै छी केकरा पर तू सुख करै छी केकरा पर तू सुख करै छी आइ कि केकरा पर तू सुख करै छी कथी के सुख करै छी तोरा केकरा पर सुख करै छी कथी के करै छी तऽ नहीं सुख करै छी तऽ घर में कथी करै छी घर में कथी करै छी नहीं सुख करै छी नहीं सुख करै छी तऽ घर में कथी करै छी घर में कथी करै छी हाँ घर से निकल जब नहीं तोरा सुख मिले है कोनो चीज के तोरा सुख नहीं मिले हाँ हाँ गे रे तोरा दुआ कहियो तऽ एगो भरभंग के सिनूर नहि तोरा आनि कऽ देलहिन कथी के सुख करै तऽ छी के ला के दही हमरा माइए ला के देहु न कोई तऽ ला के देहु न गे कोई तऽ ला के देहु न निकम्मा तैरे नहि कहबो तोरा हाँ हम नहीं कमेबो नहीं खटेबो तू निकल जो हमरा छोड़ के चल जो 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 हमरा किया जेबो बाजार छोड़ के पार जो ना। किया जेबो छोड़ के जो ना, जो ना, छोड़ के तू। तू चाहे कथी छी तू चाहे कथी छी हम चाहे छी जे तू कि नहीं कमाबी। जीबो आ नहीं जिए देबो तू कमाबी हम नहीं कमेबो एहि जन्म के अगलो जन्म में नहीं कमेबो नहीं कमाबी तऽ मरबो तऽ तोरा निन्ने जेबो जहिया हमरा तोरा छोड़ कोनो देबो, बढ़िया चुप करै नौकरी ले। मिलतो बढ़िया काज मिलते तहिया करबे हम नौकर बढ़िया चाकर वाला काज काज नहीं मिलै करै छै। छी बुझली ने तू मजिस्ट्रेट बनिए हाँ हम स्टेट वाला मालिक वाला काम करबे नौकर वाला काज नहीं करबे सरंग में डेरा रे टुनकी वाला सारा दुआ फेर कहै छौ चुपचाप रह जुबान बंद कऽ ले जुबान हमर बंद नहीं होतो मरबो तो मरबो सारा दुआ तू क्यों नहीं समझ चल के मरिए दे एकदम मैं कहि देबो हम तोरा नाक दम कऽ देने है नाक दम सड़क तक केहन का कपार में बथा गेल ऊपर से दिन रात हर हर खरखर हर हर खरखर हर हर खरखर करैत रहैया सारा दुआ हम कर छी तू कर छी हर हर खट खट तू कर छी रोक ढुकौ ना चुपचाप चलि जाउ ना। की उठल छौ हम नहीं कमायब नहीं कमायब नहीं कमायब तो घर में तू खा के देखी आ खेबै चैन किया के नहि? जिंदगी तू हमारे जिया तोरो नहीं जिया देबो हाँ, सारा हाँ। दुआ देखत रही हाँ से देख लै छौ ने जान बढ़े सा फेर तोरा डाँड़ पीठी तोड़बो डाँड़ पीठी तोरा तोड़बो फेर रुक एते जबरदस्ती साउसो लड़ले हन आ पुतोहुओ लड़ले मिल कऽ की की करै छथि किया भन भनै छै की भन भनेबै से कहत पहिले देखू ललिया बेटाके बियाह नहि कतहु होइत रहै तऽ सब देखैत हँ, रहथिन से तऽ कमाइ खटाइ तऽ आँय? नहिए रहै तऽ 75 बेर की कहै छै हमरा दूरा दरवाजा आबै आ बेटियो वाला अबै आँय जे बियाह करा दिअ तऽ कहलै दुनूके जोड़ी जकरा भगवान ब्रह्माजी लिखने रहै छथिन ओकरासँ बियाह होइ छै सही बात आँय हँ। करा देलियै करा देलियै आब ओ कमाइ खटाइ नहि छै से हम की करियै आँय एक दिन पहिले देखै छथिन ओकर पुतोहु अङ्गना गेल छलै कहलै भेँट घाँट कऽ आबै छै हमरा सबके ओहन माया अछि हँ, हँ। गेलियै हन भेँट करै लए तऽ ओ हमरा 100 गारि पढ़लक झगड़ा आइ रे केलकै। बात ओ जे बियाह कनिया। करेतै लोक आँय? तैं कहै छै जे ई बियाह करेनहार जे होइ छै से ओकर मुँह जे होइ छै से लुबरा होइ छै आँय? वएह ने आँय? लोक तऽ मास्टर जे करा दै छै जे कोनाहु जे छै एखन जवानमे बियाह नहि हेतै तऽ बूढ़मे हेतै आओर नीके काज करा देलियै उल्टे एहि पर अइ, उल्टे छोड़ा हमरे मारा पर मारी सुनत ने उ तऽ जे केल कनिया तऽ जे केलकै से केलखिन ओकर माय तऽ बुझै वाली छलै हन तऽ माय की आँय? कहलक अहाँके माइयो झगड़ा केलकै हन अहाँ हमरा घरमे जाइ छी झगड़ा लगाबै लए हमरा अंगना घर नहि टपू अहाँ सबके कहने फिरै छियै लुतरी लारने फिरै छी ई की लुतरी लारने फिरलियै से पहिले कहू तहन तऽ ई माइएके आँय? बहसायल छी मायके बहसायल की छै तऽ आइ एक दिन हमरा से लड़लै हन आ ओकरा तऽ सब दिन चूरतै झोटा पकड़ि कपार पकड़ि पर कऽ। जपाल भए जेतै आँय? हमरो सबसँ पाइ मंगने फिरै छै गाँवमे जे छै से एहिना सोराहा छै जे पाइ नेने फिरै छै सबके आश्चर्य छै देखू। एहन तऽ हम दुलरुआ ककरो देखबे नहि केलियै देखियौ हम। लगै छी कथी लए कानबै निकम्मा लंग दऽ गेली सभी मिल कऽ नहि निकम्मा नहि छौ देख ने छियै एते नहि कमाइ छै ने जे एकदमसँ हमरा सनक रानी केओ छै से हँ गे हम खाली ओकरा समझा समझा कऽ कहैत रहियै हरदम ओ बड़ ने सुनि गेल हँ जखनी किछो बाजै छी तखनी अट्ठी चोरीके मारि मारै छै आइयो हमरा मारलक हन रोज रोज मारि उठा उठा पटकैत रहै छै डंटा से सौंसे देहके फोड़ि दै छै समधिनी की करतै भरि जिनगी उएह हमरा कमा कऽ खिएतै हमरा बाल बच्चा हेतै तऽ उएह हमरा कमा कऽ खिएतै समधि आ समधिनी कहि देलियौ ने बुढ़िया हम नहि रहबो एको बेर एहि मर्दाबा पर आब हमरा दोसर खोजि कऽ कऽ दे अच्छा तऽ तोरा सबके बेसी गर्मी छौ ने हँ हम मरि जाइए चाहे कुछो भऽ जाइए जहिना तू विदा कऽ देली तहिना हम एतऽ रहबै ने हो गे बुझि गेलियौ ने तोरा सबके तोरा सबके जान पर चलियो तोरा सबके बेटी नहि ने चलियो बेटी चलियो हम हँ कोई बात नहीं तोरो मनोकामना पूरे भऽ जेतौ चाहै छी ने जे मरि जाइए आ तू कहै छी ने हमरा जे जहन जहन पर के दोली ओने पर के गुजर कर देखैत रही जाहि दिन मरि जेबो ने तब तू पछतेबही ओना नहि ठीक छै हँ रख आब हमरा तोरासँ कोई नाता रिश्ता नहि छै रख हँ रख देखी जब इहे मोनमे छौ जे हम इएह घरमे मरिया कटिया इएह घरमे रहिए तऽ कोई बात नहीं जीने तऽ आब नहि पार लगता मरना इहे पार लगता हमरा कतऽ चलि देलही आँय कहाँ कहीं जाइ छियै उम्हर अरे ई एते ड्रामा सब दिन जे घरमे करै छी केनो नीक लगै छौ तोरा कमेबही नहि खोटेबही नहि भाग जतौ कतौ चलि जतौ या मरि तरि जतै तऽ की कहबै ओकर बाप मायके तो दोसर बियाहो होतौ तोरा भागतै तऽ भागे दही मरतै तऽ मरे दही लेकिन हम नहि जेबो कमाइ खटाइ लए रे बौआ सबके सेहनता होइ छै सब कनियाके कि हमर घरवला कमाए खोटाए नीक बेजाय लाबे तेल साबुन देखै छै दिल्ली बम्बईसँ लेके अबै छै लोकके बेटा हमरो शौक अरमान है कि हमरो बेटा दिल्ली बम्बई काम करैत आ ओतऽसँ मनी ऑर्डर करैत मनी ऑर्डर जैती हम रखती ओतऽ छोड़ाबै हमर श्रद्धा तऽ जरिए गेलै नाश कैए देलै कमसँ कम ओहि मौगीके तऽ बस अभी कहुना कहू देखी मौगी तऽ हमरा टेंशन देबे करू आ तू हमर माय भऽ के टेंशन दिमागमे नहि दे तऽ जादे टेंशन देबा तऽ जहर मोहर खा के हम मरि जेबो तऽ फांसी लगा के हम मरि जेबो जे कहि देलियौ हँ रे हमरा नहि शौक यऽ कि हमर बेटा कमाइत खोटाइत हमरा दैत कहै छै लोक अग्रिम दिन ला सोचै छै बैंक बैलेंस कयलक जमा कयलक जमीन जथा रजलक आँय घर दुआर नीक जकाँ बनेतै घरो पर खर नहि छौ तऽ हम तऽ बुझै छियै हमर बेटा छै आइ ने काल्हि तू कमेबे करबै लेकिन ओ दोसरके घरके धन आयल छी ने आँय? तऽ नहि ओ बुझै नहि बुझै छै तऽ ओकरा नहि बुझे है नहि तऽ ओकरा भगा दी घर से निकालि दही बुझी लेकिन हम एहि जन्म कि अगलो जन्म में हम नहीं काम रे काज अखन करबो पहिला उठ के तऽ माथी खराब भए गेल छौ रे सारा दुआरे सुन न रे टुनकी वाला हम तऽ एम्हरो से जाइ छी उम्हरो से जाइ छी की करू रे बौआ रे तोरा हमरे शपथ हो बाबू ने हमर नीक जकाँ रह ने तू गाँवेमे कोनो काज खोज लेना कमाइ वाला कतौ कमा लै छी अपना दूरो पर कहै छी जे मुरही आ बड़ी छानि के बेचै छी आ कमाइ छी 2 रुपैआ आ तोरा तऽ सब हुनर रह हाथ पैर भगवान नीक देने छथुन शरीर सलामत छौ कतौ हमरो बड़ा शौक होइए बेटा हमर दिल्ली बम्बे से हमरा लए तेल साबुन सबकिछु साड़ी लबैत आ कनियो खुश रहत तू पाइ कौड़ी रहतौ तब ने चौक चौराहा पर बैसबै तऽ नीक लगतौ बेटा हँ बिना पाइ कौड़ीके ककरो सङ्गे चौको चौराहा पर जेबही तऽ मुँहे लटकेने रहबै किएकि ओ खर्चा करतै तोरा लग रहबे नहि करतौ गलती कहै छौ तऽ कह नहि से तऽ तू ठीके कहै छै जरूरी छै ने कमाना इंसान नहि कमौतै तऽ राजा जे रहै छै अपना सबके तऽ किछो नहि छै राजा राज चलतै तब ने राज ओकर बनल रहतै आ सोचतै कि हम बेच बेचके खाइत रहबै ओकर राज कहियो ठाढ़ रहतै सब से तऽ नहि रहतै ठीक हो अब हम काम करबो जे कभी हम से आ करबो झूठो के पीपर गाछ लग रहै छै अथी ताश खेलैत रहै छै चल घर चल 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 पिरिकिया खजूरी बना देबो बड खर्चा चलि जइहे कमाइ खटाइ छी, नीक जकाँ रहै छी, तकरा बाद हमरा जकाँ कोइ गिरथाइ नहि रहतै। देखी अङ्गनामे जा। एकरा की भऽ गेलै? या कि मैगी की भऽ गेलै गे? दे चार पाउर बुझाइ खा देलकै के मैगी के। बाप रे, ये की खा लेलिए ये कनिया? कथी एकरा अपने कहलियै? गलती के एहसास भऽ गेल छलैया। ये की भऽ गेलै? कथी कहलियै ये? रे बाप रे! या उठू नहीं है, ये कमाइ लए हम जेबै, ये हम तैयार भऽ गेलै, जेबै बाहर कमाइ लए। उठू नहीं है। ये कनिया, ये उठू नहीं ये। देखलही केन केन बर के गलती कारण आई घर उजड़ गेल रे मंगल। या उठू नहीं है, या उठू नहीं है, की कऽ लेलियै ये?